अरे बाप रे बाप, अरे दिवाली अगुआ गेलै, केना की हेतै? छौड़ो नहि छै, दू पैसाके आमदनियो नहि छै, केना मनतै दिवाली रे बाप रे बाप? दिया बत्ती केना हेतै? अरे बाप रे बाप, आब की करबै? छौड़ो सब कने गेलै रे? रे बाबू रे। बाबू। आब नहि कनिया। की भेलै? आब नहि बचब हम। की भेलनि जे? की भेलनि बाबूजी? अरे दिवाली अगुआ गेलै, केना की दूगो पैसा नहि छै। हाँ से तऽ हिनका कहनाम तऽ ठीके भेलनि, लेकिन हिनको बेटा के भेजलियनि हन, कहलियनि जे नहि कोइ दै छै तऽ चन्दो चुटकी मांगि कऽ आबि कऽ जे छै से दीपावली मना। आइ चन्दो चुटकी मांगे तऽ हिन टेंशन किया लै छथि? बेटा सब गेलै ने ने कतौ ने कतौ से व्यवस्था कऽ के पाइ आनबे करती। बाबूजी, हिनका तबियत खराब छै, एते टेंशन नहि करथिन। आब की करबै? अगर हिनका जे तबियत ज्यादा खराब हो जेतै तऽ केहुना कऽ दीपावली केना मनेबै? ए, हम अपना उमरमे बाहर परदेश खटैत रहियै, धूमधाम से दिवाली मानैत रहे, अब छौड़ा केकरो यहाँ जैते बाबूजी, मानै लए? एकरे कहै छी समय के फेरा। सब दिन समय एक रंग नहीं होइ छै। आ की करथिन, गरीब में एक जीवन भेलै तऽ जब गरीब के भगवान जन्म देलखिन तऽ केहुना के तऽ काटैये पड़तै ने सबटा हुनके जहिया रहलै इच्छा तहिया छै। हमसब केलियै ने। हाँ। इन सब दिवाली सुख से मनेने छथि ने, अखन नहि छै तऽ की करती? सबके घरमे दिया बत्ती बढ़तै, हमरा घरमे नहि बढ़तै, नीक लागतै? बाबूजी, ई बात तऽ ठीके कहै छथिन, लेकिन सबटा चमकार हुनकर जे छनि से लक्ष्मी माता के छनि। अगर हुनकर कृपा हेतनि तऽ जरूर जे छै से दीपावली मनि जेतै। बाबूजी, एते चिन्ता नहि करथिन। हमरो बूढ़ा कहैत रहथिन जे आइ नहि काल्हि जाँच लेतौ लक्ष्मी जी, वएह जाँच आब लए रहलै। ठीके बाबूजी कहै छथिन। भगवान जान नहि जान कते परीक्षा लऽ रहल छथिन एहि गरीब नहि के। कानू कनिया, नहि कानू। बाबूजी। नहि कानू। बाबूजी, ई तऽ एहि बेटा पुतहु लए ने एते सुमरि रहल छथिन जे हिनकर जीवन तऽ केनाहु कऽ चलि गेलै समय, लेकिन हमरा सबके केना समय जेतै बाबूजी? कम से कम पबनी तिहार में तऽ नीक दिन देखऽ के मिलती है, लेकिन पबनियो तिहार में हमरा सबके कैसे जीवन जाइ छै? हे लक्ष्मी माँ। बचलै दिवाली के। बाबूजी, टेंशन नहीं लो, लक्ष्मी जी कतौ न कतौ से अपना पूजा के व्यवस्था कइए टा ले। हाँ बाबूजी, एते चिंता नहीं करथिन। बाबूजी, टेंशन नहीं लो। नहीं। लक्ष्मी पूजा छै तऽ की भेलै? भगवान अपन व्यवस्था कहियो न हाँ, सब कतौ न पूरा कतौ से कहिए लेथिन। या बेटा अबिए गेलै। बौआ, एलियै? कोनो बात व्यवस्था भेल? बाबू। बात व्यवस्था? चुप हो जाथिन बाबूजी। बौआ कुछ लऽ कऽ एलखिन हन, आब नीकसँ जे छै से दीपावली मनायल जेतै। कनिया। काज नहीं लागल? कहाँ लगले काज? आँय? भरि दिन बैसल बैसल कोई नहि काम देलकै तऽ घुरि के चलि एलियै। हे भगवान, हे लक्ष्मी माँ। केहन केहन कते गो जाँच परीक्षा देने लऽ छौ। रहल छै। बाबू के दवाइयो नहीं छै, बोखार से बौआइ छथिन, रंग बिरंग के बात हिनका मन में घूमै छै। आ पबनी दमो के फूलै नहि छै। हेतै। एगो कप सिरको जैते रहे, सेहो नहि दवाई के पाइ भेटलै। सुनू ने। की? अहाँके काज नहीं लगलै ये, भैया के काज तऽ लगबे करतै दीदी। हँ ये कनिया, हम कहलियै नहि काज लागत ने तऽ कतहु चन्दो चुटकी मांगि कऽ आ लऽ कऽ आयब तऽ ए बेटा करतै तऽ बाबूजीके दवाइयो भऽ जेतै आ दीपोवली मना लेबै। हे माता, हे लक्ष्मी चंदा माँ। मांगल जैते तऽ की हेतै? नामे हँसी नहि हेतै। बाबू। की करथिन बाबूजी? बाबू। हाँ, बाबू। की करब, अपन सबके किस्मते खराब है। हाँ। कते पैसा आर भेल? पैसा कहाँ भेलै? जेकरा घर पर जाइ छियै ने, कहै छै लॉकडाउन मे अपने खाय ला बेलल। हे कोई भगवान। नहि कुछो देलकै। के कोई नहि देलक? नहि तऽ एगो दयालु रहै ने। एगो या इएह पैंट देलकै, कहलकै छै दिवाली मे ने, दिवालियो मे पेन्ह लेब आ छठो मे। हे लक्ष्मी माँ, कते गो परीक्षा लऽ रहल छौ। एक तऽ हमरा सबके गरीब में जीवन देलो बाबू के आ तऽ बोखार कते लागल। पैसा यौ, बाबू के सबके बोखार लागल धिया-पुता छै। लमका पिन्हतै। नहि कहना ने बाबू, की करबह? अरे अपन सबके गरीबी जे है ना, लोग के गरीबी में यौ, जीना केना ये सबसे बड़ा दीपावली अभिशाप है। हेतै? गरीबी जिंदगी ये सबसे बड़ा अभिशाप है। भगवान कुछो ने कुछो सोचते है टाइम छै। हे लक्ष्मी बाबू, माँ। तू नहीं कहले न हो, नहीं कहले। बाबूजी, चुप हो। बाबूजी, बाबू। ई नहि कानथिन। कैला कोने छ? चुप भऽ की जाउ। करबा, समय तेहन है। मंगला भैया, लॉकडाउन लगले, सबके स्थिति खराब कऽ देलकै राजा से रंग तक। अरे, हर साल खुशी खुशी दीपावली मनै छलै, हर घर में दिया जलै छलै, लेकिन एहि बेर समये तेहन भऽ गेलै, लॉकडाउन लागि गेलै, साल भरि केकरो कमाइ धमाइ भेलै नहि। परदेशो हमसब रहै छली, परदेश से कमा के आबै छली दीपावली में। जे बेर परदेशो नहि गेली, गेली लॉकडाउन लागि गेल, भागल भागल चलि गेलै। बैसारी खेलिए, घर से सब अनाजो पानी सब खत्म भऽ गेलै। केना हेतै पाबनि तिहार? भैया, सुन न, काल्हि जेबै ने तऽ कहीं से ने कहीं से जोगाड़ करबै। भगवान के जे है ने, जे कसूर केले छियै ओ के मेटे वाला है? पता नहि लक्ष्मी माँ के हम की घट केलियै करतब से आइ हम पाबि रहल छी। सबसँ तऽ ई छै जे बाबूके दम फूलै छै, दवाइयोके पैसा नहि छै, उ केना हेतै यौ? सुनू ने। कहू नहि ने। होइ छै तऽ काल्हि खन हमरा नैहर जाउ ने, हमरा मायके कहबै किछु पाइ कौड़ी देतै कतौ से आनि। केना जाउ? हमरा तऽ लाज लगे, शर्म लागे, की कहते जे बाबूके मेहमान भऽ दवाइ के नहि छै, नहि जे जेबै। मेहमान भऽ के एलै हन कर पाइ ले ले हमरा। दवाइयो नहि छै, कतऽ से दवाइ आनबै? विपत के टाइम में कोई पबनी नहीं तिहार के संभालतो दिन रे छै, किछो नहि बाबू। छै घर मे। ठीके कहै छथिन बाबूजी, नहि कानथिन। नहि सुनै छियै? विपत के टाइम में हमर कोई नहीं बहिन दीपावली में संभालतो। दिल्ली से अयले हन, बुझलियै? तऽ हमरा बहिन के गाँव जाउ ने। हम दीदी के कहने रहियै जे गे दाइ, कुछ पैसा सब मदद कर दिहे, तऽ कहलकै गे बाबू, बहिन, अगर जरूरी हेतै तऽ टेंशन लऽ नहि ले, दिहे, कोनो जाउ ने ने। कोनो उपाय सुनू भइए ने, जायत। गाड़ियो घोड़ा वाला चलू ने तऽ। पैसा बहुते ने चलू मांगे ने, छै अहाँके तऽ पाइ तैयार छै कऽ दै तऽ छी, अहाँ अहाँ जे हम जाउ। जेबै। जाउ नहि, ने, राखै हमर छी। जीजाजी पाइ दऽ हमर देथिन। माय जाउ ने। देतै ने? हँ, कोनो ने देतै। कोनो उपाय गाड़ी कहिए देतै देतै। ने चलू ने तऽ। बाबू। तऽ पैदलो चलि जेबै। हँ, मिलतै, जाउ। बाबू। बाबू के हाथ पियाल खाना रखब ने। पठा दै छी, चलू ने। नहि खाना बाबू के खाना भेज दै छियनि। आबै छी हम। बाबूजी नहि चिंता करथिन, आबै छियनि पानि लऽ कऽ। अयो, जाय कतऽ छी? अहू चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखिन। अगर नया नया कॉमेडी देखबाक यऽ तऽ आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू। आबू आबू, लाइक सेहो करू, कमेंट शेयर सेहो कऽ देबै। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी हमर वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ एतबे नहि, हमर दोसरका चैनल के नाम अहाँ नहि जनैत होयब, आइ जान लिअ। मैथिली मनोरंजन। मनोरंजन केनाइ नहि भूलब। हाँ। धन्यवाद।